रे बा, साला दूटा कुत्ता से बच गेली। दूटा पिल्ला कुत्ता हमरा पीछे लागल छल, बाल बाल बच गेली। अगर नहीं भागती तो हमरा पीछे में हवा का मार दीत। सरोजनी जी, सरोजनी जी। आबि गेलै बपटुअर आले महनमा कहीं के नहीं तन जेन्नी से अबै तनी सरोजनी जी, सरोजनी जी, जेना हम नौकरानी रही। एकर 10 दिन से घट्ठर मार के बैठल है, तऽ जाय के तऽ नामे ने लेही, नामे ने लेहा। दिन राति हम खटि रहल छी। सरोजनी जी। हाँ जी, आबै छी, आबै छी। किया तऽ चिचिया ने छी, हाथ फाड़ै छी ओते? आँय, की बात यऽ? अरे बाप रे बाप। की भेल? कहलहुँ कि अहाँके घर में शौचालय नहीं है? आँय, 2 किलोमीटर हम चलि के एलियै हन बान्ह पर से झाड़ा फिर के। 3 टा कांटा हमरा कोन पर गिर गेल। कन कांटा निकालि दिया था। छी छी छी, ना बा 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 बा, या या बा, केहन छी ये बा? कनको लाज शरम नहीं होय? हाँ, हम अहाँ के सरोजनी छी, घर वाली नहीं जे के पिछुआ से कांटा निकाल ला जाऊ हम। अहूँ के तऽ हम नंदोसी भेली ने। हाँ। कहीं निकाले देबै तऽ की भऽ जेतै? नंदोसी छी तऽ नंदोसी जी का रहू, घर वाला बने के कोशिश नहीं करू। हमरा होते कांटा नहीं निकलत, बुझलिए कि ना? अच्छा ठीक है, कोई बात नहीं। कनी पानी लाओ ना, हाथ हम अटिएबे। गे my, गे my, ओते दूर से ये मैदान तरफ से आखिर तक हाथ नहीं मोटिएलियै? हाथ कत्ता मटिएबे? जब ये झाड़ा फिर के उठलिए कि कुत्ता 3 टा पीछे पड़ गेल हमरा। आ तऽ भरि गांव बोल भेल गा, कतौ कॉल नहीं मिलल अहाँ के? 3 टा नहि। कुत्ता पीछे पड़ गेल, लेबर के तऽ गांव पहुंचाई नहीं देलक। कनी दिए ना पानी, हाथ हम मटिएब। लिए ना, लिए लोटा, लिए ना। नहीं, रखो, हम पहले लगावे छियै। लोटा लिया कहाँ ना महकल है लोटा लके। ठीक है। ओनी से शौचालय लौटने से याद बा लोटा ले। केना बजै है तऽ आँय, मेहमान है तऽ मेहमान जकाँ ना बात करतै। एनी लाउ, एनी लाउ। आय, बर्तन बासन है यौ नीक जिका। रुकू ना। हैं? दिया ना पानी, दिया, रुक जाओ। जा, देखो देखो देखो, यौ अंगना किया नीपै छी? हम नीप लेबै। नीपै नहि छियै, हाथ मटियाबै छियै। ओ, अहाँके हाथ मटियाबै के तरीका है ई? हाँ हाँ हाँ, धरा धरा पानी, धरा धरा बढ़िया से। भेल? हाँ हाँ। कि और नहाए दू? नहीं नहीं नहीं, भऽ गेलै। देखियौ देखियौ, कहलियै। कथी कहली? खाना कथी बनलै हन? आनि कऽ दै छी तऽ अपने देख लेबै किया। दिया में भूख लागल, पेट खाली भऽ गेलै ने। हाँ। झाड़ा आबै छी। फिर लऽ जे। कऽ गाँव मेहमान भेलै हँ, 10 10 दिन आबि कऽ बैठ रहे घट्ठर मारि कऽ, जाइके तऽ नामे नहि लैही। क्या कनिको लाज शरम नहि? लाज बेच कऽ खा गेलै बुझ के my, के my. आइए, तीन तीन टा कुर्सी की आज बारने छियै? देखियौ, एकटा पर पानी धलियै हन, एहिमे लोटा जे पेन छुआ के लिए छल से वाला, एहिमे गिलास में धलियै हन पानी। आ एकटा और कुर्सी लेबै तऽ ओहि पर खाना धरबै तऽ बैठ के खेबै ने। एकटा और कुर्सी लाबि दू? हाँ, एकटा और कुर्सी मंगाओ ना। कथी एला, बरियाती अभी के? अहाँके बहन के बियाह है की? देखियौ, हमर खाय के अलगे कुछ रूल है कन, बुझलियै? अच्छा। हाँ, ताहि दुआरे। अब एकटा कुर्सी के तऽ नहीं पता। लू, पकड़ू पकड़ू, अब खाओ। देखियौ, आइए। की ये? ई देखै छी, 4-5 दिन से ई सुखल रोटी आ साग दऽ रहल छी। आँय? तऽ की दू तऽ? कहीं हमरा तऽ बुझाय कि परसू के तऽ सुनका तऽ नहीं है। कथी, रोटी? हाँ, आ साग। नहीं, ये ठंडा जाय है क्या साग? तऽ नहीं नहीं, परसुका तेरसुका नहीं है क्या, ओ 5-6 दिन भऽ गेल होते। 5-6 दिन? बाप रे बाप, हम नहीं खाब। जा जा। मेहमान के ई करते, 4 दिन के बसिया तसिया देते आ सुखल जय। रोटी खाइला। साग कहूँ खराब होय है? आय, साग के एको हफ्ता रखलो तऽ खराब नहीं होय क्या? आय, केना पटक देलियै? घोर बेइज्जती अहाँ कह रहल छी, घोर बेइज्जती कह रहल छी। हे, देखी देखी देखी, खाना के अपमान नहीं कयल जाय है। चुपचाप जे मिलल से खा हम लो। नहीं खाब, हम ई साग रोटी नहीं खाब, सुखल साग रोटी हम नहीं खाब। गे my, गे my, तऽ कथी लाग दू? मीट मछली? हाँ। आय? चिकन मंगाओ। गे my, हम गे। चिकन खाब। चिकन खायब? तऽ। हमरा ला पैसा कौड़ी नहीं है जे अहाँके चिकन मटन मंगा के दू हम कऽ कऽ खाय ला। हाँ, हमरा ले अहाँके चिकन मंगबे ला नहीं ना पैसा कौड़ी रहत। मेहमान लोग आबे है तऽ कथी दै है? मीट मछली मुर्गा खस्सी ई सब खिबै है कन। आ 4-5 दिन से बैठ के खा रहल छी उहे साग के भुज भुज के, भुज भुज के दऽ रहल छी, उहे रोटी, रोटी के उल्टा के सेक के दऽ रहल छी। तऽ की करू, की करू हम? ससुराल में मेहमान के इज्जत, इहे इज्जत होई है? ससुराल में मेहमान के तब इज्जत हो मिले है जब वो 2 दिन खातिर रहे है। वो 10 दिन खातिर रहे तो कोई इज्जत नहीं मिले, बुझलिए कि ना? हटो, जाओ। हम कुछो नहीं जानै छी। कनिया, कनिया। की कहै छथिन? अतै छियै हम, कहथिन। आलू दूध के ओरिया के राखू, एहिमे से औंट के आ एक गिलास मेहमानो के दऽ देबै, बुझि गेलियै? खाना मेहमान खला के? बाप के आलुआ मेहमान के दऽ देबै, बाप के आलुआ दऽ देबै। है। हैं? हम करू दूध कटु। बटुआ छी जे हम दूध पियाब एक गिलास? बुझा की हमर भऽ गेल ने मान, एना किया बाजै छी? देखथिन ना, दिल्ली के मेहमान के खाय ला रोटी आ साग से उठा के पटक के फेंक देलकै। बुझा बुझा, आन देवता के लोग फेंकै है का? आँय? फेकिए रे तऽ की करिए? ई 4 दिन के साग है कन, ई 5 दिन के रोटी सुखल टेटायल है। देखै छी 4-5 दिन से एके रंग के दऽ रहल छी, साग रोटी साग रोटी। कथी है यौ? हिनका पता छै की कहि रहल छथिन? हाँ। कहै छथिन कि हमरा मुर्गा के मांस चाही। तोरी बह, मुर्गा के मांस खाय ला जे आयल हन, ए बड़का बड़का पीस आनि दै छी। है तऽ टांगे बाबूजी, आनि दै छी। हमहूँ कहि दै छी, अगर मुर्गा आनि के नहि खिएब हमरा तऽ घिना देब, पूरा हल्ला कऽ देबै जाके, पूरा है, हल्ला तऽ कऽ कऽ देबै। दियौ ना, कऽ दियौ ना। ककरा ताव से बतियाइ छी अहाँ? आँय, कथी के ताव से बतियाइ छी अहाँ? एक तऽ घर में शौचालय नहि बनै छी, हमरा धारा फिरे ला 2 किलोमीटर बान्ह पर जाय पड़े है। 3टा कांटा हमरा फोन में भोका गेल, कुत्ता से हम बच गेली। तऽ यहाँ गाँव में है तऽ अहाँ अपने गाँव चलि देल तो झाड़ा फिरे ला। आँय? आ ओतबे कोइ नहि। कहने छल अहाँके आबै बाबूजी, लए? देखथिन ना दस कनी, देखथिन अंगना में की होइ छै, देखथिन ना। कनी साइड हटू, साइड हटू, देखथिन की करै छथिन। बुझा बुझा, तोरी बह, तीन तीन गो कुर्सी लगा एहि के पर ई बैठल छलखिन हँ, एहि पर हाँ। पानी है आ एहि पर लोटा, आ खाना ला कहना कुर्सी अलग से चाही। तोरी बह, बार बराती जका खाय ला तैयार केते है कन? आँय? बाबूजी, हम दामाद छी दामाद, एहन बात सब नहि बाजू। दामाद के एनाहिते स्वागत भागत कयल जाइ है। किया ई तऽ तीनेटा कुर्सी है, हम तऽ 5-5टा कुर्सी पर बैठ के खाइ छी। हे, हमरे गांव में है तो ओते बड़का दाबी देखायल, चार पर खारना कान पर बीड़ी से वाला पैर करे है आप। बाबूजी देखू, ज्यादे हमरा बेइज्जती नहि करबै तऽ हमरा घिना भी आबे है। अगर मुर्गा नहि मंगेबै तऽ हम घिना देब जे कहि देली। क्या कहै तऽ छी? घिना दियौ ना, केकरा सुनबै छी अहाँ? हाँ, केकरा सुनबै छी? नहीं आनि देब, जे जे कहते से से हम रुकू, कऽ देब। एना नहि होतै, जाइ छै टोला पड़ोसा में सबके जाके हम कहि देबै। चुप रहू ना, कतऽ निकलै छी अहाँ छम छम कऽ कऽ लट लट कऽ कऽ घर से निकलै छी? मौगी छी ओ तऽ छम छम के नहि आके साग रोटी खेता से नहीं हेतै, आर ई मुर्गा खाता मीट खाता। चुप रहथिन, चुप रहथिन, मेहमान छै ओ। की करै छथिन, की करै छथिन बाबूजी? है जे जे कहते मेहमानवा से से हम खरीद के दिए। हम तो बाम कसने छियै एहि दुआरे कि हमर दामाद हेतै, नहीं तो बेटा रहता तो देतिए धैले लाठी बैठा बाबूजी नाटक चुप करा रहथिन ना। ई लेहमनमा समझे वाला नहीं छथिन। अगर हल्ला गुल्ला करते तऽ टोला पड़ोस के लोग कथी कहते देख देख कऽ? आँय, अड़ोस पड़ोस के लोग जे सुनते तऽ की कहतै? है तऽ मेहमान अहाँके घिना कहै छै। अहाँके कहै के मतलब की है? हमर कह के मतलब बस अतबे है कि जाके आनि देथिन मुर्गा के मांस और चटपटा के बना के हम दऽ देबै, बुझलखिन नहि? बुझो, अहों तेहने बात कहै छी। तब की करियै तऽ? पाइ कौड़ी है नहि, हम जाउ ओकरा मुर्गा सब खरीद के दियै? बाबूजी, जतबे केकरो से होइ छै तऽ कर्जे बियाम लऽ लेथिन आ जाथिन। बाप रे बाप, घिना के छोड़ दै है कन्ना। जाथिन, आनि देथिन। कतऽ जाइयो अखन राति के? कथी के हल्ला छै? कथी के है? कथी के हल्ला छै? तू हाँ आबै छै अन्हरे ले। साली सुन। हाँ। जो चौक पर से 2 किलो मुर्गा लेने आ। मुर्गा हमरा लग पैसा छै। बाप रे, सा तू निठल्ले छै? हैं, निठल्ले छै? पाइ रहतै तब ने आनबै। पाइ रहतै, कमाइ नहि छी, बहू के कतऽ से रखै छी, केना सम्हारै छी बहू के? ये ओ ई की बात बाजै छी अहाँ? सुनू ना, लोग कमा कमा के रखने, अहीं के आगत भागत बा? आय कनी रे कहियो तऽ। सरवा रे, रे की ओने फसर फसर बतियाइ जा ओकरा साथे? कहै छै मुर्गा आनै ले। मुर्गा आनै ले तखन से उएह बात के ने बवाल केने ओकन घर में, उएह बात के ना ले। आँखि देखने है ने छै कहियो। पाइले आ जो चौक पर से लऽ लिहा मुर्गा 1 किलो। अले आब खेबै कने मुर्गा के लेग पीस, खाली खेबै ततरि दतरि के लेग पीस आ करेजिए पथरी आ टंगरी। बाबूजी, कहियो कि टंगरी नहीं छोड़े ला, टंगरी लइए लेते हम पार के आ अले, पथरी आ करेजी। ठीक है, करेजी खाय है, बाप के करेजी खा देना, मुर्गा के करेजी खाय ला जाए। जोरे जल्दी अन्य नहीं है 1 किलो, आ नीक से कटवा के चिकन वाला खोज के लिया, बुझ। सुनू ना। बाप की? रे बाप, कते टाइम लगतै ओकरा लाबै में? तब तक नोटा दिया ने, एक बेर झाड़ा फिर के आबै छी। हाँ, ये अखने तऽ एलियै यहाँ। फेर लग गेलै ने, पेट खाली कऽ लेबै तब ने कनी अधिक के खेबै। हाँ हाँ, जमाइन ओनिये से फाइके के यार, फाइक के यार बात करै है के my के हमरा। My. बाप। केहन निर्लज्जा भऽ गेलै! अखन तऽ मैदान तरफ से एला, फेर गेलैया, बोलो बेसी कऽ खायब। बेसरमा कहीं गेलै। बुझल तऽ ई कुर्सी सब केना केना लगा देलक बीच आंगन में? आँय, एकरा सबके देख, उठा के राखब कि नहीं? आँय, बाप रे बाप, घिनौना नेमहनमा कहाँ के नहि तऽ 10 दिन से हमरा कपार पर बैठल है। केहन जीजा छै ने से राति के हमरा भाई के तबाह कऽ दैया। सब्जी सब निके नहि लागै छै, खाली मुर्गा टांग खेतै, खाली मुर्गा टांग। कहाँ छै? हे लिअ, मुर्गा आबि गेलै। कहाँ है मुर्गा? कहाँ है मुर्गा? तोरी बाय, अखन ते देख कुर्सी पर कना औंघाइ छलै आ जे मुर्गा के नाम लेलकै कि देख कना धरफड़ा के। कहाँ है मुर्गा? कहाँ है मुर्गा? कहाँ है? आ, जेना लागे बाप जिंदगी हे लीजिए। देखनिए नहीं का, देखनिए नहीं। मुर्गा ले लीजिए, झूठा पूछ के हमरा आबि गेलै मुर्गा। आय आय ले लियै। हाँ। बाप। ओ रुकू रुकू, हम आबै छी, बर्तन हद लऽ कऽ देलक इहो ने मनमा, हद कऽ देलक। देख ना। ए ले लिए हल्की नहीं। निंघाइ के जा देख जा लिअ। जा ये जा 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 जा। टांगरी टांगरी, हा हा, ने टांगरी। देख रे। दतई के खेबै। बाप के यालुआ टांगरी टांगरी केने या टांगरी टांगरी केने है। आँय, अतऽ हमर पाइ खर्चा भऽ रहल है आ तऽ टांगरी टांगरी समझाउन गेले है। तऽ बाबूजी मुर्गा के टंगरी लेलकै तऽ टंगरी टंगरी नहि कहबै? बात करै छी। लऽ जाइ छी बनबै ला। धरू, फेंक देलियै अहाँ। बाप रे जे बाप। नोचने अहाँके धोइ कऽ ऑर्केस्ट्रा में जाके नचल करू, जाउ। बढ़िया से गरम मसाला प्याज कनि अधिक के देबै, लहसुन मसालेदार बनेब एकदम। हाँ हाँ, ठीक छै। अहाँके कहऽ नहि पड़तै हमरा बनबै लाबै, बुझलियै कि ना? हाँ। बड़ परेशान केने छी अहाँ यै। बनबै छी, ओतऽ बैठल रहू, ई ने के चूल्ही लग चलि आयब घसकि कऽ, बुझलियै कि ने? गोर लगै छी। से किया? आशीर्वाद दिया। से किया? एहि दुआरे कि हम चाहै छी कि ये जन्म जन्म तक दुनू आदमी के रिश्ता बनल रहतै, बुझलियै? हर जन्म में अहाँ हमर ससुर आ हम अहाँ के दामाद बनि के रहबै। बाप के यलुआ दामाद बनि के आबैया। हाँ। अरे हम तऽ भगवान से इएह दुआ मंगबै छियै कि आइ की काल्हि से हम अहाँके मुँहे नहि देखू। बाबूजी, एते हम अभागल छियै? अरे यहाँ भागल नहि, अहाँ तऽ घर से भागल छी। खैर कोई बात नहीं, वो अहाँ के सोच है, लेकिन हम चाहे छी कि हमेशा दुनू आदमी के जोड़ी एनाहिते बनल रहे। चल। लगै छै। बात करी। भौजी, गोर लगै छी। से किया? आशीर्वाद दिया। से किया? एहि दुआरे कि जन्म जन्म तक दुनू आदमी के जे है जोड़ी बनल रहते। अहाँ हमर सरोजनी रहब, हम अहाँ के नंदोसी रहब। अहिना अहाँ हमरा मुर्गा खियाइत रहब, हम दतरि दतरि के खाइत रहबै। दी आशीर्वाद। जा दशा, हम तऽ भगवान से बस एतबे दुआ करै छियै कि हमरा एहि जन्म से अहाँ से भेंट नहि हुए। अहाँ तऽ 7 जन्म के बाद के बात करै छियै, बुझलियै कि ने? आँय? भौजी, एते हम अभागल छियै? अहाँ अभागल नहि, अहाँ तऽ घर से भागल छी। घर से भागल छियै। खैर कोई बात नहीं, वो अहाँ के सोच है, लेकिन हमरा दिल में अखनो अहाँ सबके प्रति हमरा प्रेम है, भाव है। आशीर्वाद दिया। हाँ हाँ, जाओ जाओ जाओ। देख लेलियै श्रोता बंधु, ससुर लग जाइ छी तऽ ओहो हमरा कहैया भागल छी, सरोजनी लग जाइ छी तऽ ओहो हमरा कहैया भागल छी। आ भागल यानी घर से भागल, आ भागल यानी घर से भागल। आँय, घर से केना भागल रहि गेली? अरे लोक 2-4 दिन ला ससुरारि जाइ है आ हम एकटा इहे गलती न करै छियै कि महीना 2-4 महीना रहि जाइ छियै।